नूतन कन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ अखन अहाँ सब लग फेरसँ हम उपस्थित भेलहुँ हँ। आइ हम वीडियोमे सीता माँके एकटा छोट सनके कथा लऽ कऽ एलहुँ हँ जे सुनू अहाँ सबके केहन लागल जरूर कमेंटमे कहब। तऽ चलू कहै छी माँ सीताके जगत जननी माँ सीताके एकटा छोट सन कथा। राम कथा कतबो सुनी कमे पड़ै छै आओर नीक लागै छै। कहावत छै मीठ कतबो खाइ तऽ नीके लागै छै, तहिना रामकथा कतबो कानमे जायत तऽ नीके लागत। ताहि सोचिकऽ हम सोचै छी जे एखन अहाँ सबके सुनाबी। तऽ अपना सबके एकटा वीडियो हम डालने छलहुँ हँ जेकि विवाहके राति दुरागमन रातिमे जे कनिआँ अबै छथिन तऽ खाना नहि खाइ छथिन, ई तऽ हम कहलहुँ, लेकिन अपना सबमे एकटा परम्परा इहो छै जे विवाहके बाद पहिल बेर जे कनिआँ खाना रसोई घरमे बनबै छथिन तऽ किछु मीठा बनबै छथिन, जेना मीठामे खीर बनबै छथिन। तहिना माँ सीता सेहो अपन पहिल रसोई जे बनेने रहथिन तऽ खीर बनेने रहथिन। खीर बनाकऽ सबके परोसिकऽ अपने हाथसँ देलखिन माँ सीता। जतेक सास रहथिन जेना कौशल्या, केकई, सुमित्रा आओर चारू भाय सबके देलखिन। दशरथ जीके आगाँमे सेहो देलखिन, सबके देलखिन। सब अपन अपन खीर खेलखिन। दशरथ जी जाबेत खेथिन ताबेत सीताके नजर पड़ि गेलनि दशरथ जीके खीरमे एकटा सिनका, सिनका जे काठी कहै छी से एकटा हुनका खीरमे पड़ि गेलै। आब सीताजी सोचलखिन जे ई जे सिनका पड़ि गेल छै, ई सिनका पड़ल जे अगर मानि कऽ चलू दशरथ जी केना खेथिन, ओ तऽ मतलब ई बहुत अथी भेल। अगर हम हाथसँ हटाबऽ जाइ छी तऽ बुझि जेथिन जे खीरमे ई पड़ि गेल छै। हँ, हुनका क्रोध एलै जे हम एतेक पवित्रसँ एतेक सुन्दरसँ हम बनेने छलहुँ आ ई हमरा खीरके खराब कऽ देलक। ओ की केलखिन सीताजी अपन नजरसँ ओहि खीर ओहि सिनकाके दिस एक नजर जोर जहाँ डललखिन नीकसँ कि ओ सिनका ओहि जगहपर जरि कऽ भस्म भऽ गेलै। ई चीज कोइ नहि देखलकै, लेकिन दशरथ जीसँ नहि छुपलै। दशरथ जी ई दृश्य ई देख लेलखिन। ओतऽसँ सब अपन रूममे महलमे गेलखिन। दशरथ जी सीताके महलमे गेलखिन आओर हुनका कहलखिन जे अहाँ जे आइ कर्तव्य केलहुँ हँ से हमरा नजरसँ नहि छुपल पुत्री, पुत्री छी अहाँ, लेकिन अहाँ तऽ स्वयं जगत जननी छी, माँ लक्ष्मी छी आओर हमरा घरमे पधारने छी, हमर अहो भाग्य। लेकिन आइ ने हम अहाँसँ एकटा वचन लेबऽ अयलहुँ हँ। कहलखिन कहू पिताश्री। हाथ जोड़ि कऽ सीता ठाढ़ भऽ गेलखिन। कहलखिन कहू। कहलखिन आइ जे अहाँ जे ओ सिनकाके मतलब अपना दृष्टिसँ देखलियै ओ जरि कऽ भस्म भऽ गेलै, अगर अहाँके क्रोध हैत आ किनको पर अहाँ देखबै ओ जरि कऽ भस्म भऽ जेथिन तऽ ई तऽ बहुत गलत हैत। तऽ अहाँ हमरा वचन दिअ जे अहाँके केहनो विपत्ति पड़त, केहनो गाढ़ विपत्ति पड़त तऽ अहाँ अपन नजर उठा कऽ ओहि आदमीपर नहि देखबै। जँ अहाँ देखबै तऽ ओ जरि कऽ भस्म भऽ जेतै। सीता वचन दै छथिन दशरथ जीके जे हे पिताश्री, अहाँके हम वचन दै छी जे आइ दिनके बादसँ हमरा साथ कतबो दुर्घटना घटत तऽ हम ओहिपर नजर नहि, दृष्टि नहि डालब ओहि दृष्टिसँ जेकि हुनका कोनो हानि हेतै। इएह कारण रहै जे जखन जे रावण जे सीताके हरि कऽ लऽ गेलखिन तऽ ओ की केलखिन, अशोक वाटिकामे जाकऽ धऽ देलखिन। सीताके नजरमे आ राम रावणके नजरमे नजर नहि मिलल छै। अशोक वाटिकामे जे जाइ छथिन तऽ सीता मूड़ी झुकेनहे रहै छथिन। रावण हुनका पर त्राहि त्रास दै छथिन, हुनका बहुत तरहसँ डरबै छथिन, राक्षस सब सेहो अपन अस्त्र शस्त्र सब देखा देखा कऽ हुनका डरबै छथिन। लेकिन जखन जे सीता पर बहुत क्रोध हो जाइ छै रावण तऽ उएह सिनका हाथमे लऽ कऽ आ रावणके कहै छै, एना कऽ धऽ दै छै जे कहै छै कि अगर अगर तू हमरा साथ मतलब तू अपन भविष्यके लेल नीक चाहै छै तऽ ई सिनकाके तू पार नहि करबै, आ जँ तू पार करबै तऽ तू एहिठनी जरि कऽ भस्म भऽ जेबै। तही कालमे रावणके आकाशवाणी होइ छै। रावणके श्राप मिलल रहै छै जे कोनो पर स्त्रीके साथ तू ओहि नजरसँ मतलब देखबिही तऽ तू ओही क्षणमे तू जरि कऽ भस्म भऽ जेबही। इएह कारण रहै जे सीताजीके बहुत कारण छै, एकटाके नहि, रामायणमे बहुत अर्थके अनर्थ छै। सीताजीके अशोक वाटिकामे रखलखिन आर हुनका इच्छासँ चाहलखिन जे रावण हमरा महलमे आबे सीता, लेकिन रावणके तऽ श्राप मिलल रहै, ओ ओही लऽ कऽ हुनका नजर दिस सीता दिस नहि तकथिन ओहि नजरसँ। जखन कि हरणो करऽ गेल रहथिन तऽ साधु भेषमे पुत्री कहि कऽ सम्बोधित कयने छथिन, भिक्षान देही कहि कऽ, ताहि कालमे हुनका ओ नजरसँ नहि देखने छथिन। आओर जखन अशोक वाटिकामे रहै छथिन तखनो ओहि नजरसँ नहि देखै छथिन। तऽ आब एहि इएह कारण रहै जे सीता चाहिते तऽ रावण दिस तकिते तऽ जरि कऽ ओही कालमे भस्म भऽ जेतै, लेकिन सीता वचनबद्ध रहथिन जे हम अपन पिताके जे दशरथके जे वचन देने रहियै जे किनको पर ओ दृष्टि हमरा कतबो विपत्ति आयत तऽ हम नहि डालि सकै छी, तऽ ओ तऽ मरि गेलखिन लेकिन हुनकर वचन हम नहि तोड़ि सकै छी। कहावत छै रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जाय पर वचन न जाई, तऽ हम तऽ वचनबद्ध छी, तैँ रावणके सिनका देखा कऽ रावण सीता रोकने छथिन। तऽ इएह छलाह छोट सनके कथा। अहाँ सब कहब केहन लागल, जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वाद रूपमे लाइक शेयर कमेंट करब। गोर लागै छी सबगोटाके।